अरे अपने से साइकिल हाँक रहल छी, सैया जी छथुन बैसल, मोरे राजा जी छथुन बैसल। ये ठीक से बैसल छी ना ये? मारे भाई, तेना नहि जरकिन लगबै छी, हमरा तऽ एना मे गैरे टूटि जायत। आँय, ओरिया के बैसल रहू। हाँ हाँ, अरे ओरिया। लैहर के मेला एहि बेर घुमेबै, हमरा से छलखुन रूसल। लैहर के मेला एहि बेर घुमेबै, हमरा से छलखुन रूसल। लैहर के मेला एहि बेर घुमेबै। अहाँ नहि रूसू, तें दुआरे तऽ अहाँके लहिरा जो लऽ जाली अपन। ओतऽ पर भारी मेला लगै है हमरा लैहर में, ओतै पर यहाँ घूमब, बुझली? आ ओ नहि तो हर साल अहाँके नैहरके मेला हम देखै छलहुँ, दुर्गा पूजा मेला। आँय, आ एहि बेर नहि देखबै तऽ हमरा मन नहि रुष्ट हेतै? अहेँ मन रुष्ट होत नहि, ओ अलग बात है, लेकिन एकटा बात पर ध्यान राखब। कथी? हमरा लहिरा जे जाइ छी मेला घूमे ला दशहरा के, हाँ, तऽ हमरा छोड़ के हमरा जे छोटकी बहिन के संगे यहाँ रहै छी के फिदा भेल आय, से किया आय? देखियौ देखियौ देखियौ, केहन बात बाजै हमर छी। से छियै तऽ हमरा संगे नहि यहाँ घूमबै, ए हे हमरा हे हे छोटकी हे बहिन के संगे आय? देखियौ, कहू एहन बात नहि छै। आँय, एहन बात नहि छै। बात ई छै कि कनि अहाँके छोटकी बहिन हमरे हाइट के छै, ओ छोट खुटीके बेचारी छै, तऽ ओकरा साथे हमरा बेसी तालमेल रहै छै भेल। आँय, आ बात भी विचार करैमे नीक लागैए ओ बेचारी। से कुछो नहि होइके चाही। हमर यहाँ से छी तऽ हमरे धऽ कऽ रहब है ना, हमरा बहिन के पीछे यहाँ के नहीं पड़े के है, नहीं तऽ हम जे देख लेब तऽ हाँ। फेर देख लेबै की करब से। ठीक छै। दाय गे दाय, पबनियो तिहार के दिन में काम धंधा माल जाल सारा करे पड़े है, बुझौ तऽ हमरा शौक नहीं है कि मेला ठेला घूमे ला जैथी। आँय, जहिया से हमर घर वाला चलि गेल बाहर तहिया से शौक जरि गेल, शौक जरि। कनिया, ये कनिया। कथी कहै छथिन? कहली कथी बनाबै छियै? माय के लेल दालि भात बना देलियै, तरुआ छानै छियै। तरुआ कथी ला बनाबै छियै? तरुआ कथी ला बने, हिनका नहि मालूम है? हमरा कथी मालूम रहतै? हमरा कोनो बात तू कहै छै जे हमरा मालूम रहतै? आ हिनकर बेटी अबै छै ने पाहुन, ओहि ला तरुआ छानै छियै। पाहुन आबि रहल है? हाँ। ओ, आ चुनमुनिया दाइ कहाँ है? की कहियन माय, जखन से जे सुनलकै जे पाहुन आबै वाला छै, जखन से तऽ ओकर गोर भुइये में नहि छै, पता नहि कहाँ ने कहाँ चलि गेलै। अकेले हम कलो भनसा केलियै। अहाँ कहियौ तऽ ई नीक काम छै? आँ गेदाय गेदाय, की कहियो कनिया, ओकरा लऽ के तऽ हम अपने परेशान रहै छी। आँय, एते धूमधाम से बियाह शादी केलिए कि केनाहू बेटी के बियाह शादी कऽ दै छी अच्छा घर दुआर में, आ ई छौरी के अपना सासुर में मोने नहीं लागै है। आँय? ओकरा मन केना लगतै? सासुर में तऽ कलो भनसा करे पड़ैत होतै, ताहि के चलते छिछियाल छिछियाल भागै छनि। हियाँ पर हियाँ पर एको गो काम काज करै छनि? आ बोलबै हम तऽ कहतै के भौजाइ बड़ा नंगटिनी है, ननद के तऽ रही नहि दै है। आ ई नहि कहै जे ननद नंगटिनी है, ओ काम काज नहि करतै, भौजाइ बोलै छै। ओकरा तऽ अपने सोचबा के चाही आँय कि सासुर में नहीं रहै छी, नैहरा में दौड़ल दौड़ल आबै छी तऽ नैहरा में कनि भौजाइ साथे हाथ बटा देबै। आँय, एते दिन पर हमर पाहुन आबि रहल है, हमर बेटी आबि रहल है, आ कनि खाना पीना नहि बना देतै रे? केहन भऽ गेलै बना चुनमुनिया? देतै तऽ ओकर देह नहि खिया जेतै। चुनमुनिया गे, चुनमुनिया कतऽ है? कोन कोना में घुसल ओनाहिते छै? खोजते रहथिन सब दिना चिचिया। नाको गेदाय गेदाय, आगे के तोरा लाज शरम कनियो ने होय हो? ओने तोर भौजाई परेशान हो, एतऽ हम परेशान छी। ई कथी कर रहल छी गे? आँय, कथी करै छी? तोरा कोन बेमारी धरेलकौ हन? बिढ़नी आर काटलकौ पचैया तऽ ओ दौड़ my बोले तऽ माय के कहै छै कोन बेमारी धरेलकै या? देखियो कनि बोली सुनियो छौरी के। तऽ कथी भेलै? तैयार भऽ रहल छै, तैयार कथी होतै? तैयार भऽ रहल माय छै। के किया अहाँ तैयार होइ छियै? कतौ जाय के है की? भौजी आँ? जीजा नहि आबे है दीदी, ओहि दुआरे। गेदाय गेदाय, जीजा दीदी अबै तऽ अहाँ तैयार होइ छियै? तैयार होब तब ने मेला जेबै घूमे। माने खाना बना के जीजा दीदी के खियावे ला नहीं है आ तैयार होकर मेला देखे जैते देखे ना? छियै तऽ खाना बनबै वाली तऽ अहाँ छिते छियै घर में। हाँ, हम न करनी छी। आइ गे, अभी, गे, वाली। सुन हमर बात, तोरा सासुर में तऽ जी मन लागे नहीं हो, कम से कम नैहरो में जे आबै छे तऽ नैहरो में कनि अस्थिर से रह, चुलबुल चुलबुल नहीं कर। अस्थिर रहै छै तऽ कतौ जाइ छियौ गे? ककरो जरे भागल जाइ छियौ? अस्थिर से घर में छियो, बाहर परदेश में छो दामाद, त हम कत रहबै? ककरा लगन रहबै हम गे ससुराल में? त एतऽ रहबै त काम काज नहि करबै त बैठले के जात रोटी तोड़े ला खाय ला अहाँके? आ हम नौकरनी छी अहाँके बना बना खिया? अच्छा, छोड़ू कनिया, छोड़ू। हमरा से नहि होय वाला, हमरा छै तैयारी होय ला, हमरा मेला देखे जाइ जेना छै। मियाँ छै तेना भौजा छै मैया, ओ पुतहुए के पाँच में जाय, जो जो जो। गे काम गे कर। मैं तऽ तोरे ना छियौ। आँय जो ना हमर तऽ हमरे पाँच में न रहतै। छोट भेले बो मोटकी लेबे से वाला उपाय छौ तोरा। बुझक एहन कहीं भेल हन? जेहने हमर माय भेल तेहने बुझा हम कते जलन आबि गेलै हमरा। देखते तैयारी भऽ तऽ देखलकै तऽ कतेक ओकरा सबके मोरन आबि गेलै। गे दाय, गे दाय, हमर जीजा आबे, दीदी आबे, हम तैयार नहि भऽ कऽ रहब तऽ तोरा की बुझाइ छौ? देखी ने पहिले। अहाँके कहै छलहुँ आरामे आरामे चलाउ, गिरा देलहुँ ने अहाँ। एगो तऽ पर हुच्ची छलै ये, ताहि दुआरे हचका में फचका मारि देलकै। रुकू। बुझिए तऽ डाँड़ोमे चोट लागि गेल। रुकू। अरे बाप रे बाप, ओरिया। केहन अंगना है से नहीं। कहाँ गेलहुँ ये ये घरबारी सब? आहा, आहा, बस बस। उतरू। बस। उतरू, ओरिया के उतरू। ओरिया। हाँ। गे दाइ, कहाँ ककरो पाहुन चलि एलियै? ओह गे दैया, गे दैया, यो पाहुन बड़ा निकलि जा, जा, जा जा, छलियै। हे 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 हे। जा यो पाहुन, अहाँ तऽ धरफड़ाइते एलियै। घोरो बाई। ये क्या करने के लिए आए हैं आप? क्या करने के लिए आए हैं? आए? जा अरे जा हम जा। कहाँ कुछ किए हैं? उ तो आपका भौजाई ने हमको नचा दिया। ई कोन बात भेल भौजी? ई कोन बात भेल? आइ जे हमरा से के लोक यहाँ उलट गेलियै। एते दिन पर नंदोसी जी एलखिन हँ, बियाह से जे गेलखिन, बियाह शादी कऽ के जाय एलखिन तऽ हंसी मजाक नहि करबै? हटि के रहू ना, हटि के, हटि के रहू ना। या ये के साथ करै छी हमरा। हमरा सिवाय आ दोसरा के नहि छू सकै छियै। आहा, गोर नहि लागै। ओ अरे गोर की लागै छी, गला मिलू ना यहाँ हमरा से। हे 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 हे, गई गई, तू हट कर, तू हट कर, तू हट कर। तू अच्छा चला नहीं ठीक हौ का, हमरा श्याम में नहीं सटल कर तू। हाँ। बाप रे, ये की कहू दाइ, जखन से सुनलकै जे पाहुन आबे वाला छै, एकर गोर भुइयां में किया टेकतै दाइ, यानी छल छल करै छै। हाँ, लट लट आ छट छट कथी लए करब? दीदी आयल हन आ जीजा जी आयल हन हाँ, तऽ साली मेला जी। घूमे नहीं जायब? हे। बाते बात में खाली हंसी मजाक में लग गेलियै। अरे भौजी। चलू गे ना। छौड़ी गे, हट कर रहना, हमरा श्याम से हट कर रहना। की होत दीदी गई? जीजा हन ये तऽ बैठू खाली ये जीजा दीदी, लग बैठू। हम नहि रहब। पाहुन बैठू बैठू। अपना श्याम के तू छोड़ने रहे छी, हमरा श्याम में तू जाय लबा चबर करे तैयार छ का? आँ? गई दीदी, हमरा से छोड़ले छै कहाँ? बाहर प्रदेश में छै जीजा छै, कनी हंसी मजाक होले तऽ कोनो नहि, तऽ हट। नहि लियौ। अरे फेर मर्दाबा लबा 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 नहीं करो। पाहुन आबि गेलखिन। लिया लिया पानि। पाहुन गोर लागै छी। निके रहू, निके मैं रहू। गोर लगै छियौ। खुश रह, खुश रह दाइ। गोर लगै छियौ। केहन छै? ठीक छै ना? हाँ मैं ठीक आइयो छियौ। पाहुन, अहाँ मेला घूमे लए एलियै, कते नीक भेलै अहाँ चलि एलहुँ। जहिया से अहाँके बाबू गेल बाहर तहिया से तऽ हमर मन छुछुआइले रहि गेल, कोई नहि हमरा मेला घुमाबै। आगे माय, बेटी पुतोह ले करला न खा हो, आ केना तू दमाद से मजाक कर छे ना? गे तू चुप, अखन तोरा बुझे नहीं आवे, दुनियादारी नहीं घुमले ह। चुप, नहीं बुझलिए, हमरा नहीं बुझावे। नहीं घुमलिए ते घुमली, माने बेटा के दाखिल कर छे, बेटा दाखिल छे त बेटा से ना मजाक करबे? आइयो पाहुन, अहाँके तऽ साइकिल नहि चलाबे अबैया तऽ साइकिल से केना लियौ? बुझियौ, अरे हमरा नहि नहि चलबल आबै छै, लेकिन अहाँके ननैद के तऽ आबैया चलबल। आगे दीदी, ये जीजा के बैठा के साइकिल पर तू अनलही चला के? हाँ गे, तऽ किया नहि? आँय, हम तऽ बुलेट चला सकै छियै का, चारि चक्का उड़ा सकै छियै। केना सिखली आँय तू गे? साइकिल के बात करै छी। ये भने साइकिल चलाबे के सीख लेलखिन, हमरा सबके मेला देखाबे ला ले जाथिन एहि पर बैठा के, नहि ये दीदी? हाँ हाँ हाँ। अच्छा ठीक है, हम नाश्ता लबै छी। की बताबू साली जी, की बताबू? की कहू ना, कहू। अहाँके तऽ बहिन साक्षात मर्दनिया भऽ गेल, मर्दनिया। कते दिन भऽ गेल। हाँ ये की कहै छी, मर्दाबा जकाँ साइकिल लऽ लै है कन आर चौक चौराहा चलि जाइ है, अपने से हाट बाजार कऽ आबै है। अपने हमरा से? बड़ लज्जा आबैत रहैया। माने साइकिल से? कखनो कालके तऽ नीको लागै है, लेकिन कोई बुढ़बा मर्दाबा सब कहि दैया से तोहर बहु साइकिल चलबै छलो, तऽ तखन के लाज लागैया। आ जीजाजी, अहाँ नहि पाबै छियै ने हैंडल आ पेंडल, ताहि दुआरे हमर दीदी चलि जायत तऽ की करबै? यौ पाहुन यौ, नाश्ता कऽ लिअ ने, आउ ने, साली से तऽ बतियाइते रहम। ई मर्दवा फुट फुट उधर की करे है का, की करे है उधर? बुझी मना कहे छै तऽ बात नहि बुझै है। ये कनिया, कथी देलियै पाहुन के खाय ला? देखो किया खेबी गे? आँय? ए माय, तरुआ छानने तरलकै छलै ने ने, हमरा ला गरम तू गरम कनि खेबही। पाहुन खा ले। एगो हमरो लाउ ना। अहाँ खेबै? जूठा लागल लगा नहीं खातू। ये दमाद के जूठा भए गेल तऽ केना खेबै अहाँ? ओ खा लेलखिन पाहुन? हाँ। अच्छा ठीक छै, कोनो बात नहि, हमरा पाहुन के भरपूर दियौ खाय ला। ये माय, अहाँ सब खियाउ, हम पानि ले अबै छी। खाना पीना खा कऽ आ सब आदमी चलो मेला देखे ला। हाँ हाँ, सब आदमी चले के है कि सब आदमी चलबे। ताई कहलियौ कि गाम पर नीक से रहै छ ना? हाँ माय, नीक से रहै छी, ओकर कोन चीज के कमी भगवान ने देने है कऽ। चल भगवान भगवती करे कि तू अच्छा से रहै छ सासु में, बस हमरा इतने खुशी यऽ और हमरा कोनो खुशी नहीं यऽ। केना हमर बेटी हाँ। अपना सासुर में रह रहल है। कम से कम दीदी के खाहू तऽ दियौ, बतिया ही लगे अहाँ। गे दाय गे दाय, एते दिन पर हमर बेटी आयल है तऽ केना ने बेटी से बात करब। बतियेते नहीं ये आय भौजी, खाली एलियै, बहुत दिन के बाद बतिया एलियै लिअ। हन कऽ। दाय गे, खाना सासुर नहीं से। खा लेते रा? की कहू, हमहूँ कहियै माय के जाय दू दशहरा के मेला देखला, नहीं रा नहीं जाय देलखिन हमरा। तऽ चल अब हमें सब संगे मेला में जीजा यो, मेला में जीजा चाटी चाउमीन खुआब और बर्गर पिज्जा, चाट चाउमीन खुआब और बर्गर पिज्जा, मेला में साली ये मेला में साली, आ टावर वाला झूला झूला भी ये साली। ये साली जी। हाँ, जीजा कथी ला जी। यहाँ घबराई छी? अरे जे जे कहबै से से खुआ दे मेला में। हाँ। टावर वाला झूला झूले के हेत, झूला झूला देब अहाँ के हम। झुलवा बस से झुलबै, झुलवा ना झुलबै। लेकिन एगो बात कहू साली जी? की कहू ना। खास कऽ के हम अहीं दुआरे एलहुँ। झूठ। एगो मेला के तऽ बहाना छलै, आ इएह दुआरे जब बुझलियै अहाँ अतै छियै तब बुझियौ अहाँके दीदी लग हम मुँह कान फुला लेलियै। आ जखन ते मुँह कान फुलेलियै तऽ हमरा से पुछलकै किया मुँह कान फुलेलहुँ? कहलियै अहाँके नैहर माँ दुर्गा पूजाके मेला देखब। तब अहाँके बहिन उठा सोझे साइकिल पर बैठा के आ हुरुरे ने नीने आयल। जीजाजी, आँय। हमरो बहुते मन बेचैन भेल छल हन अहाँके दुआरे। सोचलियै हमर अच्छा। जीजाजी एबे करतै, आ हम तऽ हियाँ बुझबे करै छियै, रहबे करै छियै, आ अहाँके नाम जे सुनलहुँ जे आबै छै हमर जीजाजी, बुझियौ हम सजे सवरे जे लगलियै, बुझियौ हमर माय जे छै केहन जरन्ती, तते हमरा बात करे लगला हमर भौजा से कुछ कहिए के नहि। बुझियौ धोथिया साउसके नीक नहि हेतै जे अहाँके बात कहलक। आँय बुझियौ तऽ, लेकिन एगो बात कहू साली जी? की जीजाजी, कहू ने। अहाँके जोड़ी हमर जोड़ी एक मिलै छै। हाँ, ई बात तऽ ठीक। अहाँके बहिन साथे हमरा एको रत्ती नहि मैचिंग खाइया। ई बात अहाँ सहिए कहै छी जीजाजी। मर्दना जकाँ एकदम 7 फीट के भऽ गेल है। आब 7 फीटिया मौगी नहि नीक लागैया। अपने छी 3 फीट के आ मौगी रहतै 7 फीट के, नीक लगतै? आँय। की करबै जीजाजी, बियाह केने छियै ने दीदी से तऽ। एगो बात कहू? की? हमरा तऽ मन होइ छल अहें से बियाह कऽ ली। बुझियौ अहाँ दीदी के फेर केना की करबै? छोड़ू ने, ओकरो सम्हारबै, साइडमे राखबै, अहूँके राखब, रहबै। बुझियौ आब केना के हम की करू। कहलहुँ की साली जी, मेला देख के आयब ने हाँ। तऽ यहाँ आ हम दुनू गोटा अकेले बिछौना बिछा के सुतब रातिमे। ठीक छै। आँय? हाँ। एके ठाम दुनू गोरा रहब। कोई बात नहि छै। अहाँ आ एना दीदी- करबै तऽ चौकिए तरमे बिछा लेब। आ दीदी देखतै तखन? सुतल रहतै ने नींद में, जखन ते भऽ जेतै तकर बाद हम अहाँ लग उठि के चलि आयब। चल दाइ, चल मेला। जा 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 जा, तू सब तैयार भऽ गेली, हमर स्या कतऽ गेलै कऽ आँय? तोर से कोनो बच्चा हो जे कतऽ चलि गेलै? खोजी ना। आ ये चुनमुनिया दाइ कतऽ गेलै? ये ने पाहुन के देखे छै ना चुनमुनिया के देखे छै, दुनू में से कहाँ ई कोनो छौरी के आदत अरे बड़ बा- खराब है, कोने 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 छौरी घुसियाल रहल बुझी है। कतऽ जे गेलै हमर स्या, उ छौरी कतऽ गेलै? हमरा वएह छौरिये बस्ता के बुझा रहल हन। ये भौजी, खोजियौ ने ये। ये चल। खोजियौ। गै चुनमुनिया! आँय? कतऽ है? जे दाइ छै गे। गै निकल ना गै। ये चुनमुनिया, ये कहाँ छै ये? चुनमुनिया, बुझ बुझियौ पाहुनो ने नजर आबि ना रहल है। हमर स्या है ना उ छौरी है। आँय? अगना में रहती तऽ बोलती कै ना। साली जी। हाँ जीजाजी। एगो बात कही? कहू ना। अहाँ से एकदम हमरा प्रेम भऽ गेल। सच? अहाँ झूठ बोले छियै अहाँ। झूठ नहि, सहीमे कहै छी। हम तऽ कहै छी ओहि सैके छोड़ू आ हमरा से बियाह कऽ लिअ। हाँ, प्यार मोहब्बत होइ छै ने तऽ ओनाहिते लोक रहै छै झांसा में रखैत, आ लास्ट में जाके ठोकरा दै छै। नहि, अहाँ कहबै तऽ हम अपना बहूके छोड़ि देबै एतै आ अहाँके लऽ कऽ चलि जायब। अच्छा। चलबै? आ, कोई बात नहि, चलि जेबै। किया तऽ ओनाहितो ओ करितिया हमरा नहि पसन्द पड़ैत रहैया, एको रत्ती नीक नहि लागैत रहैया। आ कोनो काम अगर नहि कऽ दै छी अहाँ बहिनके तऽ हमरा मारे दौड़ैया। ओ झरकलिया है, करली करितिया कर लुटबी है। चुनमुनिया। कतऽ छी ये चुनमुनिया चुनमुनिया गदा ये पर्स कतऽ छी ये? है आय पर्स यहाँ रखल है पर्स ऊपर में रखल है हाँ लेकिन छौरी कतऽ गेलै की जानी गेली हम तऽ कहली चलि गेलै मेला देखे लए। माय कतऽ गेलै गे ये कहाँ हम गेलै की जाने गेलै आय कतऽ चलि गेलै ए भगवान आय कते शौक से आयल छली कि दुर्गा नजर माय नहि के लागि घूमे रहल छै कतऽ आब जे चलि देखियौ। गेलै से से हमर कहाँ फिरल भऽ गेलै से नहि जाय बाप रे आय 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 भौजी शरम विचार नहि होइया यहाँ के आय तू केहन छै आय केना पाइप देलकै ये तोहर क्रिया हम नहि पता पढ़लियौ गेल हमरा हँ कसके बड़ा खराब पारै छै हमरा बुझाय भौजी पाइ देलकै ये हँ। अहाँ बुझाइ है। दिमाग उमाग नहि काम करैया आँय गदाइ गदाइ बुझियौ बुझियौ हमरा बुझा उल्टी हो जायत बाप रे कनिको शरम विचार नहि होइया यहाँ अरे के तोरी बहिन आइ जै बेर फोन उठाबै छै तै बेर पता जाइया की कहै छै तरुआ खा हम साय क्रिया कहै छी हम नहि पदली उदली का अहें पाइ देलियै या गे की पादा पादी करै छै देखो आइ अखन यहाँ के कहली रहे ना गहूम के बोरा उठा के कनी धूपा में धऽ दिया पूरा गहूम मसुआ जे गेल माँ, होतै। अहाँ पगला गेलियै या गेहूं तऽ पिसा भुला देले काहे गेहूं के बोरा जा निकाल काहे गेदाय गेदाय या माय तऽ चुनमुनिया या पाहुन है, या आँय? या नहि, नहि, या, नहि, या, नहि, या, बाप रे या, बाप। या, निकाल उठा, निकाल उठा। निकलू, हाय, केहन छै बुआ पाहुन पोता, या? बाहर निकाल बुआ पोता। बाप रे बाप। तोरा हम लोग क्या करिया कहल जाउ छा क कि हमरा छोड़ के हमरा बहिन के पीछे नहीं पड़िया कि क्या क्या बेर का आदत हो का आय चल चल भूत पोता हमरा छोड़ के हमरा बहिन के पीछे कोई आगे पीछे आगे पीछे कोई हमरा बहिन के पीछे आ भूत पोता तोरा पहिले चेता दे रहियौ ना हाँ जे जाइ छै मेला देखला हमरा नहीं रहा तऽ हमरा संगे रहिए हमरा बहिन के पीछे नहीं आय गेल छलियै दुखनामा बतियाइ लए आँय, चौकी तोर में आय रे चौकी तोर में गेल तू बेचारी अपन आइये अहाँ कैसन छी जी जाइए ले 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 चौकी तर में घुसि गेलियै लाज शरम तनको नहि होइया आइ बेलरिया के तऽ शरम नहि होइ है हमर घर उजारे पर लागल है हमर घर उजारे पर लागल है कते बजला तू सब बात के बुझै बजियौ ना आँय? हम बाजू कथी के नहि बुझले दीदी टावर वाला झूला नहीं होय है ओहे वाला जीजा कहै छलै तोर में कि जे चलो घूमे ला त झूला झूला हाँ हाँ चलू सब गोरा आँय? तैयार भऽ गेलै ओहि चौकी तर में झूला लागल छलै ओहिमे तू झूलै छलै आब तऽ तोरा जे एक मिनट के नहीं देबो का गे धोछी चल हम चल भाग चल आइयो पाहुनी हे कराबै छी अहाँ ससुरारि में आँय अहाँ के लाज शरम नहि होय के आइ सारी पाहुन, सार्वजनिक जाओ अपना अपना गाँव मेला घूमो भाबजी नाक कान कटवा देलक हमर शौक से आयल छली का ई रूसल छलै पोता कहै छलै कि हम जे अहाँके जे लैहरे के मेला देखब आ ताहि दुआरे ले घुमाबै ला मेला कि लैहरा के मेला देख अहाँ के लेतै नहीं है पता मेला देखे ला नहीं रूसल छल अहाँ के छोटकी बहिन ला रूसल छल हमरा तऽ उएह बात बुझा रहल हन छोड़ू ना देखे आय की कहै छी आब आब नहि जा सकै छी अहाँ साथे मेला तोरा सबके नहि जेतौ ओकर बौ मरल है आय गे दाइ सुन आय के धोत छिया निउठनिया बुझा ओकर बौ मरल है गे गे ये तो वो एक नंबर के भुटिया खराब है अपन घर में तो आग लगैले है आ सोचे है कि बड़किया बहन के घर उजाड़ हाँ वएह चाहि रहलै हन क्या चाहै है का चुप धोछी कहीं क्या दुआरे मर्दबा के एक मिनट में ठीक कर देबै का लाके चल जो वहाँ पोता लाके जो अपना चल घर साइकिल पर साइकिल पर चल बाप रे बाप नाक कान कटवा देलक आब चुनमुनिया के नहीं रह दो कहियो जाय ले अपना ससुरा हाँ, जाय ले अपना अपना गुल खिलावेला जाय ले अपना सासुर। अच्छा परी बुझा एक एक रह दिया ना छलै ना जीजा मेला देखे ठठिया का तोरा हम चाप के गर्दन हम बाबू हौ। ल देबो ओकर। मर जाब। अपन ले जा। चल मर जाब गई मरी है जी है अपना घरे पर है आ देखी। लेकिन हम अपन लैहर नहीं आवे देबो ओकर जा हे देखो बुझियौ तऽ दशक बांधो अहाँ सब कहियौ तऽ आँय अछैत जकरा बहु रहतै आँय ओ हमरा छोड़ि कऽ अपना बहिनके पीछे ही पड़तै का हमर जिंदगी की होतै का कहू तऽ ई मांगमे सेनूर देलकै मंगलसूत्र पहिनलकै सात फेरा लेलकै तकर बाद के कनिको ध्यान है आँय कनिको ध्यान है का ताहि दुआरे कहै छी अपने सबके कि जे गलती हमर सिया केलक से गलती अपने सब नहि करब जे अपन बहूके छोड़ि कऽ दोसरा बहूके पीछे पड़ि जेबै आँय एहन काज नहि करब भूलि कऽ।